प्रणाम मिथिला, स्वागत है अहाँके ई ब्लॉगमे। और आइ छै एकादशाके भोज, और मिथिलामे भोज हुए भोजके ब्लॉग नहि हुए ई तऽ भऽ नहि सकै छै। तऽ ब्लॉगमे बनल रहू। खुआ तऽ नहि सकै छी कियाकि वीडियोके माध्यमसँ खा नहि सकै छी, देख तऽ जरूर सकै छी। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे, देखबै छी अहाँके। देखियौ ई छै दलान, ई हमर दलान छै पूरा, और छिला गेल छै पूरा, गोबर राखल छै, निपेतै, व्यवस्था एते छै रातिके। तऽ आगाँ चलू, खाना जे बनि रहल छै आब ओतऽ लऽ चलै छी, की सब व्यवस्था छै से देखै छियै। पंडाल भैया छै और सारा व्यवस्था भऽ रहल छै। साग देखियौ कोन साग छै, भाटा, अदौरी, भाटा अदौरी में अदौरी फ्राई सब भऽ चुकल छै, किछु भऽ रहल छै। 9-10 रंग के तऽ हेबे करतै तरकारी सब, जते सब्जी मिला कऽ सब डालना व्यवस्था हैया छै। सबटा बनि रहल छै, काज चालू छै, खाली खेनाइ हेतै। बुनिया, दूध में बुनिया, नाम सकरौरी। जे खमहाउर सब पूरा छै राखल, व्यवस्था पूरा छै। कदीमा, अल्लू खैर एखन कटा रहल छै। बुझते छियै अल्लू सब तरकारीमे पड़ै छै। कटहर कते खपत छै सिलेंडरके देखै छियै, भोजमे बिका जाइ छै आदमी सब, लेकिन तैयो भऽ रहल छै। बाँकी आओर बनिके तैयार होइ छै तकर वीडियो पूरा अपलोड हैत, तो बनल रहियौ ब्लॉगमे। सारा आइटम तैयार भऽ गेल छै। कदीमा दालि बस निकलि रहल छै। आब डालना एहिमे खमहाउर तो भात, भात पर घी देल छै, घी छै तऽ कटबेतै नहि, ठंडा ठंडा जाइ छै जल्दी। आइटम सब देखियौ, इएह छै मिथिलाके भोज। आइटम सब खमहाउर, ओल, देखियौ स्टॉक हैया छै, स्टॉक ई सब भेलै डालनाके। एहिमे की छै? भाटा अदौरी। अहाँके ई सब बारीक सब छथि सब। आब जहन खाइ लए बैसबै तखन तखनके वीडियो हेतै, केहन खेनाइ बनल छै। बाँकी बनल रहै ब्लॉगमे। व्यवस्था भऽ गेल छै पूरा। देखियौ चट्टी लागि, चट्टी मतलब पहिले तऽ बिरिया होइ छलैए, आब चट्टी पूरा लागि गेल छै। 1 तोड़, 2 तोड़, 3 तोड़, जए तोड़ हेतै ओते तोड़ चलतै। बाँकी ब्लॉगमे अहाँ सब बनल रहियौ, मिथिलाके भोजके आनंद लियौ वीडियो देख कऽ, खा कऽ नहि। ई सकरौरी तैयार छै एहिठाम। भात दालिके भोजमे सकरौरी जरूरी होइ छै। दूधमे बुनिया और नाम सकरौरी। देख लियौ, भोज खाइ लए बैस गेलहुँ हँ और अहाँके आइटम सब देखबै छी। बहुत इएह छै आइटम, सबटा नवेद देलियै, आब शुरू हेतै। कमल डोले लऽ कऽ बैसल छी, डोल लऽ कऽ बैसल छै सकरौरी के। एकरा देखिए आप, ले सकरौरी ले तू। हैं क्या क्या बेर, क्या बेर और क्या बेर, 2 बेर 3 बेर तऽ लेबे करबी ने। हाँ ठीक छै, दियौ दियौ ने, लेत लेत एखन शुरू भेलैए। सकरौरी बढ़िआँ छै। बुनिया छानि कऽ दियौ, बुनिया छानि कऽ, एहिमे पानि नहि दियौ, रस नहि दियौ। हाँ सब गाढ़े छै, ताहिमे छने छै, कोनो छन्ना लागल छै। सकरौरी खायके तरीका होइ छै, या तऽ पात पर लिअ तऽ गिलासमे, बहुते आदमी गिलासमे पियत खाइए, हम तऽ पात पर खाइ छी। पूरा लीन छै खायमे। मुड़ियो उठबी ने रे।